चुस्ता भेल। ई चुस्ता भऽ गेल। चुस्ता रहऽ देबै यौ, चुस्ता अहाँ रहिए टा देबै। देखियौ ओरिजिनल खस्सी के मौस, ओरिजिनल खस्सी के मौस फ्राई होइके लेल निकलि रहल है ई। आइ हम चुस्तो के एक धक्का देखबनि। देखियौ सत्तू के रोटी और ई जे छै से मांस के रस। देखियौ लालू भाई। जय मिथिला जय मैथिली। हम सौरभ जहाँ सब गोटे के अपन नया ब्लॉग में स्वागत करै छी। किछु दिन से अहाँ सब गोटे के बीच में हमर ब्लॉग वीडियो नहीं अबैत हैत, ताहिके पीछा कारण छलै कनि हमर तबियत अस्वस्थ भऽ गेल छलै। अखन आब जे छै से कनि हमर तबियत स्वस्थ भेल यऽ आ बहुत दिनसँ मटनो चावल हम नहि खेने रहौं, तऽ सोचलियै बहुत दिन ब्लॉगो बनेला भऽ गेल रहए। अखन बीचमे रेगुलर नहि देखैत हेबै वीडियो सब अहाँ सब गोटेके बीचमे अबैत हैत, तऽ कनि तबियत खराब भऽ गेल रहए ताहि दुआरे। अखन हम की कहै छै राजनगरके राजनगर जाइ छलहुँ हेँ, तऽ राजनगर मेन रोड कातमे छी हम। एतहि एकटा उमेश ढाबा छै खुजलैए, मुसहरीसँ कनि आगाँ छै, लग्गा मोइन तकर फेर मुसहरी, मुसहरीसँ कनि आगाँ छै उमेश ढाबा। ओतहिए हम जे छै सोचलहुँ कनि मटन आ हिनका लग सत्तूके रोटी आ मटन जे छै बहुत फेमस छै, तऽ कनि सोचलियै बहुत दिन भइयो गेल छलै, तऽ चलू अहाँ सब गोटेके देखबै छी उमेश ढाबापर की केना छै ओतऽ व्यवस्था। अहाँ सब गोटे देख सकै छियै हम सब निकलि गेलहुँ उमेश ढाबा के लेल। संगमे लालू भैया सेहो छथि, ई हमर घर के बगल के छथि। हमरा सबके एकाएक प्लान बनलै आइ, फेर हमर तऽ बुझिते छियै मौस भात के सडनली प्लान बनै छै, तऽ हमसब प्लान बनेलियै आ कहलियै चलू जहिना तहिना निकलै छी। हम हाफे पेंट में छियै, हाफ पेंट और हाफ टी शर्ट, गर्मी के समय छै, कम्फर्टेबल बुझाइए हमरा। कहलियै सीधे निकलू आइ, आ बहुत दिन भइयो गेल छलै हमरा मटन चावल खेला। तऽ अहाँ सब गोटे देख सकै छी हमसब फाइनली उमेश ढाबा पर पहुँच गेलहुँ हेँ। ई राजनगर के मेन रोड होइत जे राजनगर जाइ छै अपना भगवानपुरसँ, मेन रोड के कातमे ई दोकान छै उमेश ढाबा, लग्गा मोइनसँ कनि आगाँ मुसहरी, लग्गा मोइन पहिले तऽ मुसहरी, तकर बाद ई ढाबा पड़ै छै। आउ अन्दर के दृश्य देखबै छी अहाँ सब गोटे के। ई देख सकै छी अहाँ सब, हिनकर पोस्टर भेलनि उमेश ढाबा, घर से दूर घर जैसा खाना, पता लग्गा मोइन भगवानपुर चिचरी के बीच में राजनगर। हमारे यहाँ शाकाहारी एवं मांसाहारी खाना मिलता है, उमेश ढाबा। मोबाइल नंबर हिनकर सेहो देल गेल छै। और आब अहाँ सब गोटे के अंदर के दृश्य देखै छी। इम्हर भऽ गेलै बैस कऽ खाय वाला सिस्टम और ई हिनकर किचन भऽ गेलै। ओहोसँ पहिले एक दिन हम आयल छलहुँ हेँ, शॉर्ट वीडियो देखने हेबै शायद। और हिनकर किचन भऽ गेलै, खाना एतहिएसँ रेडी भऽ कऽ कस्टमरके टेबल तक जाइ छै। बौआ प्याज सेहो सोहि रहल छथि। अहाँ सब गोटे देख सकै छी हमरा सब गोटे के लेल प्याज कटि रहल है। ई देखियौ सत्तू रोटी बनबै के व्यवस्था चलि रहल छै। ई की छलै, बेसन? नहीं, ई सत्तू भेलै, चना के सत्तू भेल। अच्छा। अच्छा। धनिया पत्ता है। एहिमे प्याज देलियै या मिर्ची देलियै या और धनिया पत्ता आदि। अच्छा, पेस्ट अच्छा। पड़तै। अच्छा। हमरा तऽ ज़्यादातर जहियासँ हिनका लग सत्तूके रोटी खेलहुँ हेँ तऽ हमरा बहुत नीक लागल, तऽ हम कोशिश करै छी हिनका लग आबिकऽ सिर्फ सत्तूके रोटी आओर मटन। अन्तमे कनि मोन भऽ गेलै तऽ कनि भात लऽ लेलहुँ। चावल हम नहि कहै छियै, मासु भात सीधा कहै छी, मटन आ फटन किछु नहि होइ छै हमरा लग। देखियौ ओहिमे तेल पड़लैए, आब एकरा जे छै से मिक्स कयल जेतै पूरा नीक जकाँ। नेबो सेहो दऽ रहल छथिन जाहिमे आओर टेस्ट उभरि कऽ एतै। देख सकै छियै अहाँ सब गोटे, खूब नीक जगह एकर मिक्स करू कि आओर एकर टेस्ट उभरि कऽ अबै। काल्हि छील लेबै, आइ थोड़ी हेतै। आइ तऽ चुस्ता भेल। ई चुस्ता भऽ गेल। चुस्ता रहऽ देबै यौ, चुस्ता अहाँ रहिए टा देबै। देखियौ ओरिजिनल खस्सी के मौस, ओरिजिनल खस्सी के मौस फ्राई होइके लेल निकलि रहल है ई। आइ हम चुस्तो के एक धक्का देखबनि। हाँ अरे भाई, मोन तऽ होइ छै कि ढाबे पर राखि लिअ हमरा, दिन राति ब्लॉग बनतै। पूरा जुआयल खस्सी के मांस। अच्छा, एकटा बात बताउ, चुस्ता जे अलग से लेबै ओकर कते चार्ज पड़ि जेतै या? 250 300 साइज के ऊपर रहैया। अच्छा अच्छा, एकरा खूब नीकसँ फ्राई करब, टमाटर तमाटर टाइटसँ। आब जे छै से ई हमरा सब गोटेके लेल मटनके निकालि कऽ निकाललथि है। मटन हमर पूरा फ्राई भऽ कऽ कम्प्लीट भऽ गेल। अहाँ सब गोटे देख सकै छियै सत्तू रोटी सेहो बनि रहल अइ। निकलि रहल अइ हमरा सब गोटेके लेल मटन। उम्हर तावा से गरम भेला चढ़ि गेलै रोटी बनैके लेल। ई किचनके मास्टर भेलथि। हमर सभक सत्तू रोटी बनि कऽ तैयार। देखियौ हमरा सब लए थाली लागि रहल है। बौआ, अहाँ कतऽ चलि गेलियै? अच्छा, सलाद इम्हर कटै छलियै अहाँ। देखियौ, सलादो बनि कऽ तैयार हमरा सब लेल। दियौ, टाइटसँ चलते आइ। चलू चलू, सलाद हम अपने लऽ लै छी हम, नहि कोनो बात। तऽ अहाँ सब गोटे देख सकै छियै, फाइनली हमर सभक थाली लागि गेल। आब हमसब खाना खाइके लेल बैसब। लालू जी, अहाँ बैसू। हौ, स्टार्ट करू। हमर सब हेतै हेतै, हमहूँ बैसबै, नहि कोनो बात, बैसू। हँ, हेतै, नहि कोनो बात, बैसै छी। पंखा से चला देलखिन हँ हमरा सब लेल। हौ, स्टार्ट करू। अहाँ सब गोटेके हम लोकेशन, एक्जैक्ट लोकेशन बतबै छी। अपन भगवानपुरसँ चलबै अहाँ सब आओर भगवानपुर होइत मेन लग्गा मोइन, लग्गा मोइनसँ आगाँ छै मुसहरी, मुसहरीसँ आगाँ जे एबै तऽ मेने रोड कात उमेश ढाबा छै। अहाँ सबके हम फेरसँ ई बैनर देखा दै छी। देखियौ, ई उमेश ढाबा रोडे कात, मेन रोड कातमे छै। ब्लॉग आब बड्ड बनि गेलै। आब हम जे छै से कनि दऽ दै छियै, पेट पूजा कऽ लै छी। खाली बैसते रहबै से थोड़ी ने होइ छै यौ, कि टाइटसँ खेबो करबै। देखियौ, सत्तूके रोटी आओर ई जे छै से मांसके रस। देखियौ, लालू भाई पीस खा रहल छै। दियौ टाइटसँ। दुनियामे किछु नहि छै ज्यादा लो डिप्रेशन लेलासँ। हँ, खाउ पीबू, टाइट रहू। इम्हर से हम खा रहल छी पूरा टाइटसँ। टेस्ट पूरा गजब। सत्तूके रोटी, मटन, मजा आबि जाइ छै, पूरा मजा आबि जाइ छै। हो, हम तऽ पूरा रेगुलरे भऽ गेल छी मौस भात, लेकिन बीचमे कनि तबियत अस्वस्थ भऽ गेल छलै, ताहि कारण हम वीडियो नहि बनबै छलहुँ हेँ। जहन अखन तबियत ठीक भेल यऽ तऽ फेर कहलियै स्टार्ट भऽ जेतै आब मौस भात। आओर चीजके वीडियो भेटै नहि भेटै, लेकिन मौस भातके वीडियो जरूर भेटैत रहत। सप्ताहमे या महीनामे दूटा तीनटा जरूर भेटत मौस भातके वीडियो। आब हम कनि देखियौ खा रहल छी आ प्रेमसँ हम पहिने खायब टाइटसँ। स्टार्ट केलियै। देख सकै छी अहाँ सब गोटा, हिनका तऽ सत्तूके रोटी जवाबे नहि छै बाबू। आ ओरिजिनल जे नहि कहै छै खस्सीके मौस, से ओरिजिनल खस्सीके मौस छै हिनका लग। सत्तूके रोटी आ मौस जहन खेबै ने तहन अलगे स्वाद लागत। ठीक छै, बंद कऽ दियौ। ई अहाँ सब गोटे देख सकै छियै, रोटीके खेला बाद जीरा राइस सेहो मंगेलहुँ हेँ। कनि रस सेहो दऽ दे हमरा सबके। ई जीरा राइस भेल। सत्तू रोटीके बाद जीरा राइस। की लालू भैया, मजा आबि रहल छै? एकदम टाइट से मजा आबि। कहै ने जे हिनका लड़का टेस्ट के जवाबे नहि छै, हिनका लड़का टेस्ट के जवाबे नहि छै।